परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझ के सहारा नहीं लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सब काज के करियौ, तहने वह अहाँ के लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँ के परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू, जाहिसँ परमेश्वरक अहाँ के जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। मैथिली कार्यक्रम में हम अहाँके अभिनंदन आर एक बेर कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीह पवित्र आ मीठ नाम में हमर अभिवादन के स्वीकार करू। अब आजुक अध्ययन आरंभ करब। यूहन्नाक पोथी हमरा लोकनि छी नवम अध्याय में तकरे अध्ययन कऽ रहल छी। यहूदी सब प्रभु के कयल गेल चमत्कारक ऊपर विश्वास नहि करैत छथि आ नहि ओहिठाम एहि कथाके सिद्धिकरण करऽ चाहैत छथि जे लोक सब हुनका मसीह के रूप में स्वीकार करनि। देखियौ, आजुक संदर्भ में एहि तरहक लोगक कमी नहि अछि। मान लियौ गामो पर केओ एहि तरहक प्रसिद्धि प्राप्त कऽ रहल छथि जे लोक कहैत छथिन कि अमुक लोक बड्ड नीक छथि, तऽ लोक हुनक कमी खोजनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। एहि तरहक काज यीशु मसीह के काल में भेल रहनि। फरीसी सब जे हुनक विरोधी रहनि, सदुकी सब जे हुनक विरोधी छलाह, ओ सब प्रभु यीशु मसीह कमी खोजे के फेरा में छलखिन। तैं हुनको my बाबू कहलनि जे ई तऽ सियान छथि, हिनके से अहाँ पूछि लियौक। एहि बातक हमरा लोकनि तेइसम पद में देखैत छी। हम एहि पदक आर एक बेर देखी। तैं हुनक my बाबू कहलनि जे ई तऽ स्वयं सियान छथि, हिनके से अहाँ पूछि लियौक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी तेइसम पद में हुनक माता पिता एहि बातक जानैत रहथि। जे चमत्कार हुनक पुतक संगे भेल रहनि ओ विश्वास करैत रहथि कि ओ प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ आ दोसर केओ नहि कऽ सकैत छथि, अर्थात परमेश्वर के छोड़ि कऽ आर दोसर केओ नहि कऽ सकैत छथि। मुदा ओ सब एहि बातक लेल तैयार नहि रहथि। एना कहियो के चमत्कारक मानैत तऽ छलाह, मुदा ओ एहि बातक खूब प्रगट रूपे नहि मानैत छलखिन, किएक तऽ ओ सब ये फरीसी सबसँ डराइत छलखिन कि ओ सब हुनका मंदिरसँ निकालि देथिन। हमरो में से बहुत केओ एहन लोक छथि जे सामाजिक रूपे वा एना कहियो सामाजिक डरसँ एहि बातक स्वीकार नहि कऽ रहल छथि। मुदा हमर भाय बहिन, ओ भाय धन्य छथि जे खोलि कऽ प्रभुक सन्मुख में आबैत छथि। जेनाकि ओ आन्हर मनुख जिनका प्रभु नीक कयने छलखिन, ओ खोलि कऽ सन्मुख में आबि गेलाह आ कहलनि कि यीशु हमरा आँखि देने छथि। तहन ओ सब एहि मनुख के पुनः बजा कऽ कहलनि जे आन्हर रहैत परमेश्वरक स्तुति करू, हम जानैत छी जे ओ मनुख पापी छथि। एहिठाम हमरा लोकनि 24 पद में देखैत छी जे ओ कहैत छथि कि ओ मनुख पापी छथि, अर्थात फरीसी सब प्रभु यीशु मसीह के पापी के संज्ञा दऽ रहल छथिन। अब अहाँ स्वयं बातक सोचि सकैत छी कि जे मनुख जँ पापी रहतियै तो कोना के केओ आन्हर मनुख के हुनका ज्योति प्रदान कऽ सकैत रहथि। तहन ओ सब एहि मनुख के पुनः बजा कऽ कहलनि जे आन्हर रहैत परमेश्वरक स्तुति करू, हम जानैत छी जे ओ मनुख पापी छथि। एक तरफ ओ कहैत छथि कि परमेश्वरक स्तुति करू आ दोसर दिस ओ कहैत छथि कि परमेश्वरक महिमाक लेल सबटा काम करू, मुदा ओ मनुख पापी छथि, अर्थात जे स्वयं परमेश्वरक रूप में संसार हुनका सन्मुख उपस्थित रहैत तनका ओ नहि पहचानलखिन, हुनका नहि चिन्हलखिन। अब यहूदी सब पुनः अपन पुरने बातक विवादक दिस जा रहल छथि जे ई मनुख पापी छथि, कारण बताबैत छथि कि शब्दोक दिनक नहि मानैत छथिन, किएक तऽ मूसाक नियम में यहूदी सभक लेल शब्दक दिनक बड महत्व रहैक। एतबे नहि, जे शब्दक दिनक नहि मानैत रहथि हुनका मृत्युदंड तक देबाक आज्ञा रहनि। तैं ओ कहैत छथि कि मनुख शब्दोक दिनक नहि मानैत छथिन, तहन हम कोना बुझी कि मनुख धर्मी छथि। ओ उत्तर देलनि, ई तऽ हम नहि जानैत छी जे कि हुनक मनुख पापी छथि कि नहि, मुदा हम एतबे जानैत छी जे पहिने हम आन्हर छलहुँ हँ, आब हम देखैत छी। 25 पद के आर हम एक बेर पढ़ैके इच्छा राखै छी, तहन आउ हमरा संगे अहूँ मिल कऽ पढ़ू, किएक तऽ एहिठाम हम ओहि मनुखके बड्ड सरल आ सुगठित आ नीक गवाहीके सुनै छी। ओ उत्तर देलनि जे ई तऽ हम नहि जानैत छी जे ई मनुख पापी छथि कि नहि, मुदा हम एतबे जानैत छी जे हम पहिने आन्हर छलहुँ हँ, आब हम देखैत छी। हमर भाय बहिन, एहिठाम ई भाय बड्ड स्पष्ट जकाँ एहि बातक मानैत छथि, मुदा परिष्कृत शैलीमे, परिष्कृत भाषामे एहि बातक ओ बताबैत छथि कि ओ पापी नहि छथि। मुदा ओ कहै छथिन कि हम एतबे जानैत छी, पहिने हम आन्हर छलहुँ हँ, आब हम देखैत छी। ओ अखन धरि प्रभु यीशु मसीहके नहि देखने रहथि। ई दोसर बेर छल जहन ओ सब हुनका याचकक अदालतमे आनने रहथि। मुदा एहि मनुखके गवाही बड्ड उत्तेजक रहैक। हमर विचारमे एहि तरहक अभिव्यक्ति सब पापीक होयबाक चाही जे आत्मिक ज्ञानसँ आन्हर छथि, अर्थात जिनका अखन धरि आत्मिक आँखि नहि भेटल छनि। आब जे किछु मान लियौ हुनकामे छलनि, आब सबटा खतम भऽ गेलनि। हुनका जहन आत्मिक आँखि मिल गेलनि तहन किएक ओहि तरहक बातक नहि मानैत छथिन? एहि तरहक गवाही अहूँके होयबाक चाही। ओ सब पुछलनि, ओ अहाँके संगीके कयलथि और अहाँके आँखि ओ कोना कऽ खोलि देलखिन? एहि बातक हमरा लोकनि 26 पदमे देख सकैत छी। तहन अहाँ 26 पदक देखब। ओ सब पुछलनि, ओ आँखिक संग की कयलथि और अहाँके आँखि कोना कऽ खुजि गेल? फरीसी सब वास्तवमे हुनका विरोधमे छलाह। ओ सब कोनो ने कोनो तरह हुनक गलती खोजबाक फेरामे छलाह जे प्रभु यीशुके पकड़बा दिक। ओ मनुख जिनका प्रभु नीक कऽ देने छलाह, ओ तऽ बड्ड सामर्थ्यक साथ अपन बातक बता रहल छलाह जे प्रभु हमर आँखिके ठीक कऽ देने छथि। तहन ओ एहि बातक सेहो स्वीकार कऽ रहल छथि कि चंगा करैवला प्रभु यीशु मसीह छथि। हमर भाय बहिन, 26 पद एहि बातक अभिव्यक्ति अछि। ओ कहैत अछि कि ओ हमर आँखिके खोलि देलखिन। हमर भाय बहिन, हमरो सभक आत्मिक आँखिके परमेश्वर खोलि सकैत छथि, एहिमे संदेह नहि थिक। जँ अहाँ एहिमे संदेह करैत छी तकर मतलब इएह भेल कि अहाँ प्रभु यीशु मसीहक नीक शिष्य नहि थिकहुँ हेँ। ओ हुनकासँ कहलनि, हम तऽ अहाँके बता चुकलहुँ हेँ, मुदा अहाँ नहि सुनलहुँ हेँ। आब दोसर बेर और किएक सुनबाक आशा राखैत छी? कि अहाँ सब हुनक शिष्य बनऽ चाहैत छी? एहि बातक अहाँ 27 पदमे देख सकलहुँ हेँ। तहन हम एहि 27 पदक हमरा लोकनि पढ़ब। ओ हुनकासँ कहलनि, हम तऽ अहाँके बता चुकलहुँ हेँ, मुदा अहाँ नहि सुनलहुँ हेँ। आब दोसर बेर और किएक सुनबाक आशा राखैत छी? कि अहूँ सब हुनक शिष्य बनऽ चाहैत छी? देखियौ, एहिठाम ओहि आन्हर मनुखके जे अखन अब देखैत छथि, कतेक विश्वासक साथ, हिम्मतक साथ ओ कहै छथिन कि अहाँ सब किएक बेर बेर एहि बातक पूछैत छी कि अहाँके आँखि कोना कऽ खुजि गेल? कि अहूँ सब हुनक शिष्य बनबाक इच्छा राखैत छी? किएक तऽ हुनका मनमे एकटा बड्ड खुशीके बात रहनि। ओ बुझि गेलाह कि बेर बेर ई सब पूछि कऽ प्रभु यीशु मसीहके इहो सब शिष्य बनैके इच्छा राखैत छथि। जेना हम अखन तुरंत अहाँसँ बाजलहुँ हेँ कि ओ अखन धरि प्रभु यीशु मसीहके दर्शन नहि कयने छलाह, मुदा ओ हिनक शिष्य बनि गेल छलखिन, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हुनका चंगाई प्रदान कऽ देने रहनि। ओ सब हुनका बुरा भला बाजऽ लागलनि। ओ कहलनि, अहीं हुनक चेला थिकहुँ हेँ, हम तऽ मूसाक चेला थिकहुँ। एहिठाम ओ सब कहनाइ आरम्भ कऽ देलखिन कि हमरा सब तऽ मूसाक चेला छी, मुदा अहीं हुनक चेला बनल रहूँ, हम हुनक चेला बनबाक इच्छा नहि राखैत छी। 28 पदमे एहि बातक लिखल गेल छै, कहूँ तकरा हमरा लोकनि पढ़ि ली तऽ नीक रहत। तहन हमरा संगे अहूँ देखियौ 28 पदक। ओ सब हुनका बुरा भला बाजऽ लागलनि। ओ कहलनि, अहीं हुनक चेला थिकहुँ हेँ, हम तऽ मूसाक चेला थिकहुँ। आब ओ मनुख जे आन्हर छलाह, आब एहि बातक बुझनाइ आरम्भ कऽ देने रहथि। पायना कहियो हुनका एहि बातक समझ आबि गेल रहनि कि ई सब प्रभु यीशु मसीह के विरोधी छथि आ हुनक कमजोरी खोजैके फेरामे एम्हर ओम्हर घुरि फिर रहल छथि। तहन एहि बातक एहिठाम सेहो हमरा लोकनि देखैत छी। तैँ ओ कनेक तमाशा कऽ कऽ पूछैत छथि जे अहूँ सब पुनः हुनक चेला बनैके इच्छा राखैत छी कि? किएक तऽ अहाँ सब घुरि फिर कऽ वएह बातक हमरासँ पूछैत छी जे अहाँक आँखिक ओ कोना कऽ खोजि देलखिन। हम एहि बातक जानैत छी जे परमेश्वर मूसाक संगे कथा कयलथि, मुदा हम तऽ एहि मनुखक विषयमे नहि जानैत छी जे कतऽ छथि। देखियौ, एहिठाम ओ एहि बातक गवाही दैत छथिन कि हमरा एहि बातक मालूम अछि कि परमेश्वर मूसाक संगे कथा करैत छलाह, मुदा हम तऽ एहि मनुखक विषयमे नहि जानैत छी जे कतऽ छथि। ओ हुनका उत्तर देलनि, ई तऽ बड आश्चर्यक बात अछि जे ओ कतऽ छथि, तहनो अहाँ ओ आँखि कोना कऽ खोलि देलक। हम जानैत छी जे परमेश्वर पापीक बातक नहि सुनैत छथि, मुदा जँ केओ परमेश्वरक भक्त होता और हुनक बातक मानताह आ हुनके बातक मानि कऽ चलताह तऽ हुनक बातक सुनैत छथि। सृष्टिक आरम्भेसँ ई बातक नहि सुनैत गेलाह जे कहियो जन्मेसँ अन्हर मनुखक आँखि खोलल गेल अछि। एहि पदक एक बेर आर हमरा लोकनि देखी। सृष्टिक आरम्भेसँ ई बातक कहियो नहि सुनल गेल अछि जे कहियो कोनो जन्मेसँ अन्हर मनुखक आँखि खोलल देने अछि, मुदा प्रभु यीशु मसीह ई काजक कऽ कऽ एहि बातक स्पष्टीकरण कयलथि कि ओ परमेश्वरक पुत्र थिकाह। मुदा हुनका सभक ई बातक ऊपर विश्वास नहि भेलनि। हमर भाय बहिन, आजुक दुनियामे एहि तरहक लोकक कमी नहि अछि जे सबटा बात जानलाक बादो बुझलाक बादो एहि बातक मानैके लेल तैयार नहि छथि, किएक तऽ हुनक मन अन्दरसँ बड्ड कठोर भऽ जाइत छनि आ ओ हट्टी स्वभावके भऽ जाइत छथि। ओ अपन हठक कारणे प्रभुके मानैके लेल तैयार नहि होइत छथि। जँ ई मनुख परमेश्वरक दिससँ नहि होता तऽ ओ किछु नहि कऽ सकैत छथि। ओ सब उत्तर देलनि, अहाँ तऽ पापमे जन्म नेने छी, अहाँ हमरा की सिखायब। ओ सब हुनका पकड़ि कऽ सभागृहसँ बाहर कऽ देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी 29 पदसँ लऽ कऽ 34 पदमे ओ सब ओहि आन्हर मनुखके जे पहिने आन्हर छलाह सभागृहसँ बाहर कऽ दैत छथि। हुनक नाम की रहनि एहि बातक युक्ति वा एना कहियो पवित्र पोथीमे नहि लिखल गेल छै। एहि बातक उत्तर ओहिठाम केओ नहि दऽ सकलाह, तहन ओ सब हुनका पकड़ि कऽ बाहर कऽ देलनि। ओ आन्हर मनुख एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि जे कोनो मनुख एहि बातक एहि तरह नहि कऽ सकैत छथि। ई कोनो मनुखक चमत्कार नहि, मुदा ई परमेश्वरक चमत्कार भऽ सकैछ। आत्माक ज्ञान हुनका भऽ गेल रहनि, तैं ओ आत्मिक रूपमे परिपूरित भऽ कऽ ओहि मनुखक जे पूर्व कालमे आन्हर छलाह आ प्रभु यीशु मसीहक आवश्यकता महसूस करैत छथि। हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल छनि कि हम प्रभु यीशु मसीह के पुत्र थिकहुँ हैं। एतबे नहि, हुनका आब एहि बातक ज्ञान सेहो भऽ गेल छनि कि सम्पूर्ण सृष्टि हुनके कारणे छनि। तैं ओ फरीसी सबके कहैत छथि कि अहूँ सब हुनक चेला बनैके इच्छा राखैत छी। धार्मिक आ सामाजिक अनुष्ठान हमरा लोकनि करैत रहैत छी। हम ई नहि कहैत छी जे अहाँ नहि करू, तकर कोनो विरोध पवित्र पोथी सेहो नहि करैत अछि, मुदा पवित्र पोथी बाइबिल एहि बातक जरूर कहैत अछि कि अहाँ जे किछु कऽ रहल छी ओहि सबटा बातक परमेश्वरक महिमाक लेल करू। हमर भाय बहिन, पवित्र पोथीमे तऽ एतेक धरि लिखल गेल छै कि अहाँ खाइत छी वा जे किछु करैत छी ओ सबटा बातसँ जँ परमेश्वरक महिमा मिल रहल अछि तऽ अहाँ बड़ नीक लोक छी। प्रभु यीशु सुनलथि जे ओ सब हुनका आराधनालयसँ निकालि देने छथि। जहन यीशु को मिललथि तहन ओ यीशु हुनकासँ कहलनि कि अहाँ परमेश्वरक पुत्रक ऊपर विश्वास राखैत छी। आब देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीहसँ ओहि मनुखक भेंट होइत छनि जहन ओ सब हुनका आराधनालयसँ निकालि दैत छथिन, किएक तऽ एहि बातक डर हुनका रहनि कि लोकसभ हमरा आराधनालयसँ निकालि देत। तहन ओहि कालमे यहूदी व्यवस्थामे जो हमरा लोकनि देखैत छी जे आराधनालयसँ निकालल गेनाइ एकटा बड़का अपराधक संज्ञा देवल गेल जाइत रहैक, मुदा ओहि मनुखके जहन ओ सब आराधनालयसँ निकालि देलखिन एहिके बादो हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मोनमे कोनो तरहक एहन बात नहि आबैत छनि जाहिसँ ओ दुखी होइत छथि। एहि कालमे प्रभु यीशु मसीहसँ हुनक भेंट होइत छनि। 35 पदमे लिखल गेल छै, प्रभु यीशु मसीह सुनलथि जे ओ सब हुनका आराधनालयसँ निकालि देने छथि। जहन यीशु को मिललथि तहन यीशु हुनकासँ कहलनि, की अहाँ परमेश्वरक पुतक ऊपर विश्वास राखैत छी? ओ उत्तर देलनि, हे प्रभु, ओ के थिकाहा, हमरा बताउ जे हम हुनका ऊपर विश्वास करी। किएक तखन धरि ओ प्रभु यीशु मसीहक दर्शन नहि कयने रहथि, तैँ ओ एहि तरहक कथा कहैत छथिन। यीशु हुनकासँ कहलनि, अहाँ हुनका देखलहुँ हेँ, जे अहाँक संगे कथा कऽ रहल छथि वएह छथि। ओ कहलनि, हे प्रभु, हम विश्वास करैत छी। आर ओ यीशुके दण्डवत कयलथि। एहि बातक अहाँ 35 पदसँ लऽ कऽ 38 पदमे देख सकैत छी। एहिठाम परमेश्वरक महिमा होइत हमरा लोकनि देखैत छी। ओ मनुख जहन प्रभु यीशु मसीहके देखैत छथि तहन एहि बातक ऊपर विश्वास कऽ रहल छथि कि वएह प्रभु छलाह आ हुनका वएह नीक कऽ देने छथिन। एहिठाम प्रभु यीशु मसीह को अपन उद्धारकर्ताक रूपमे खोलि कऽ स्वीकार कऽ रहल छथि। मुदा पवित्र पोथी के विद्वान एहिठाम कहैत छथिन कि पहिने तऽ प्रभु यीशु मसीह हुनका दैहिक आँखि देने रहथि, मुदा अखन जहन हुनकासँ भेंट भेलनि आब ओ हुनका आत्मिक आँखि प्रदान कऽ रहल छथि। बा एना कहियौ, हुनका आत्मिक आँखि अखन भेटलनि जहन ओ प्रभु यीशु मसीहक संग कथा करैत छथि। हमर भाय बहिन, हमरो में से बहुत केओ के गति बा स्थिति एहि आन्हर मनुखक समान अछि, जे आँखि रहितो हमरा सब आन्हर छी। लोक सब कहैत छथि देहातो में, गाम पर तऽ अहाँ सुनने होबै कि बहुत केओ आँखि रहितो आन्हर छथि। हमर भाय बहिन, एहि तरहक युक्ति भऽ सकैछ कि अहूँके जिंदगी में आबि गेल होइत, मुदा एहि बातक कि अहाँ बुझैत छी? अब प्रभु हुनका सन्मुख में देखार होइत छथि आ ओ हुनका पूर्ण रीतिसँ ग्रहण करैत छथि आ अपन विश्वास करैत छथि। परमेश्वरक पुत्र प्रभु यीशु मसीह अखन हुनका सन्मुख में छथि। देखियौ, कतेक महान आ नीक अवसर छनि जे ओहि मनुखक सन्मुख में अखन उद्धारकर्ता आ सृष्टिकर्ता परमेश्वर ठाढ़ छथि। आ प्रभु यीशु कहलनि, हम न्याय करबाक हेतु एहि संसार में अयलहुँ हेँ। जौं केओ नहि देखैत छथि तऽ देखतैक, आ देखैत छथि ओ आन्हर भऽ जेतैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बहुत केओ प्रभुके देख कऽ नहि चिन्हैत छथि, मुदा बहुत केओ हुनका नहियो देखने छथि तैयो हुनका चिन्हैत छथि। किएक तऽ आन्हर मनुखके जहन प्रभु नीक कऽ देलखिन आ ओ नीक भऽ गेलाह, एहिके बादो हुनका नहि देखने रहथिन। बहुत दिनक बाद हुनका एहिठाम दर्शन होइत छनि, मौका भेटैत छनि प्रभुक संगे कथा करैक, मुदा एहिके बादो एहि बातक मानि लेलखिन आ बहुत बेर महासभामे जाकऽ गवाही देलखिन कि प्रभु यीशु मसीह भविष्यवक्ता छथि, प्रभु यीशु मसीह परमेश्वरके पुत्र छथि, किएक तो हमर आँखिके नीक कऽ देलखिन। कोनो मनुख एहि तरहक काज नहि कऽ सकैत अछि, वा कोनो याचक या महायाचक एहि तरहक काजक नहि कऽ सकैत छथि। एहि तरहक विश्वास अहाँके अछि कि नहि? एहि तरहक विश्वासी अहाँ छी कि नहि? एहि तरहक विश्वासक बागडोर लऽ कऽ अहाँ चलि रहल छी कि नहि? आब ई सबटा बात अहाँके ऊपर अछि। एकटा बड विचित्र अभिव्यक्ति छल। एहिठाम तऽ ओ आत्मिक रूपे आँखि पाबि गेल छथिन आ प्रभु हुनका आत्मिक आँखि दऽ देने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। अब ओ एहि मनुखक आत्मिक दृष्टिसँ जागृत कऽ देलखिन, अर्थात हुनक उद्धार भऽ गेलनि। हमर भाय बहिन, एहि संसारमे आबि कऽ जँ हमरा सब उद्धार पाबि गेल छी तऽ एहिसँ बढ़िकऽ आर दोसर कोनो बात नहि भऽ सकैछ। किएक तऽ हुनक दैहिक आँखि बहुत पहिनहिए खुजि गेल रहनि, आब हुनक आत्मिक आँखि खुलि गेलनि। फरीसी सब यीशुक संगे छलाह। ओ सब एहि बातक सुनि कऽ यीशुसँ कहलनि कि हमरो सब आन्हर छी? देखियौ, प्रभु यीशु मसीह कहलनि कि जे केओ हम नहि देखैत छथि, अर्थात प्रभुके नहि चिन्हैत छथि, ओ आत्मिक रूपे आन्हर छथि। ई सुनि कऽ फरीसी सबके बड तामस पड़लनि आ ओ प्रभुसँ पूछैत छथि। फरीसी सब यीशुक संगे छलाह। ओ सब एहि बातक सुनि कऽ यीशुसँ कहलनि कि हमरो सब आन्हर छी? यीशु हुनकासँ कहलनि, जँ अहाँ सब आन्हर रहितहुँ तऽ पापी नहि ठहरतहुँ। आब अहाँ देखैत छी तहन अहाँके पाप बनल रहैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बड नीक ढंगसँ एहि बातक बताबैत छथि। ओ कहैत छथि फरीसी सबके कि अहाँ सब जँ पापी नहि रहितहुँ तऽ की अहाँ सब प्रभुके नहि चिन्हतियैक, जे अहाँके सन्मुखमे ठाढ़ छथि? एहिके बादो अहाँ सब हुनका नहि चिन्ह रहल छिन। एहि बातक अहाँ 40 आ 41 अध्यायमे देखब। पोथीमे एहिठाम 9 अध्याय के 40 से 41 पद में सेहो अहाँ देख सकैत छी। 9 अध्याय एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि जे यीशु हुनका से कहलनि, जँ अहाँ सब आन्हर रहितहुँ तऽ पापी नहि ठहरतहुँ। आब अहाँ देखै छी तहन अहाँके पाप बनल रहैत अछि। ओहि आन्हर के सन्मुख प्रभु आत्मिक आ वरदान हुनका देलनि, किएक तऽ हुनका चंगाईक वरदान बहुत पहिनहिए प्रदान कऽ देने रहथि। अब हुनका आत्मिक वरदान दऽ देलखिन। हमर भाई बहिन, हमरो में से बहुत केओ एहन छै जिनका आत्मिक वरदानक के आवश्यकता छनि। भऽ सकैत कि ओहिमे अहूँ सम्मिलित होयब, भऽ सकैए हमहूँ सम्मिलित भऽ सकैत छी। आजुक परिप्रेक्ष्यमे एहि तरहक बहुत लोक छथि, बा एना कहियो कलीसियामे एहि तरहक लोकक कमी नहि छनि जे आत्मिक रूपे आन्हर छथि। परमेश्वरक भवनमे गेलाक बादो, परमेश्वरक संगतिमे रहलाक बादो, एना कहियो परमेश्वरक लोकक संगतिमे रहलाक बादो ओ आत्मिक रूपे आन्हर भऽ गेल छथि। हुनका एहि बातक ज्ञान अखन धरि नहि भेल छनि कि ओ प्रभुके चिन्हैत छथिन। एहिके बादो परमेश्वरक वचन हुनक महिमामे, हुनक कृपामे आ हुनक करुणामे आगाँ बढ़ि रहल अछि। आब जे आत्मिक रूपे आन्हर छलाह हुनका प्रभु एहिठाम एना कहियो कि आत्मिक रूपे नहि मुदा दैहिक रूपे आन्हर होयबाक बात कहैत छथिन। ई दूटा बात बड विचित्र अछि। ओ कहैत छथिन कि जे केओ देखैत छथि भऽ सकैए ओ आन्हर भऽ जेता। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि मनुखक विषयमे बताबैत छथि कि मान लियौ कहियो कहियो हमरा लोकनि विश्वास करलाक बादो पाछाँ हटैत छी आ प्रभुके छोड़ि दैत छी। पवित्र पोथीक विद्वान एहि बातक एहिठाम एहि तरह कहैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशुक प्रेम अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।